देखै छह कखन से गद्दा पारि रहल छी आ ई अंगना में की कर रहल है से नहि जाय आइ आबै दहक तकर बाद हम बतबै छी एकरा। आबि गेलहुँ। एलहुँ अंगना में की करै छलियै अहाँ? हाँ? अरे हम नहाय छलहुँ ओतऽ, कॉलेज चला दैतौ, पिठिए मारि दैतौ, आ से अंगना में बैसल रहै छी। ओ अंगना में खाना नाश्ता बनबै छलियै हँ, फेर अहाँ काज पर जेबै ना ताहि दुआरे। अहें बनबै छै कि खाना और कोरा बनबै? हाँ? एके गो एकरे अंगना में खाना बनैया। ठीक छै, कॉल चला। ठीक। ई लिअ कपड़ा आ धुइ के जल्दी आउ। लाउ आ जल्दी आउ, बैस नहि रहब घर पर। सीताराम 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 सीता। ये देखो देखो, तावा पर रोटी जल के खाक भऽ गेलै आ एकरा देखो, ई कल पर बैस रहल हन। कहाँ गेलौ ये? कहाँ गेलौ ये? हे भगवान, लेट लेट कदो पहर रहल छथिन, की करिए? देखै छहक सुनै है? हाँ ये लाओ। सब रोटी जल गेलै, सब रोटी जल गेलै। एकरा चक्कर में हमरो हाथ भाई के तो रोटी जल गेलै। एको रति यहाँ के दिमाग ये खाना चढ़ा देलिए आ चल गेलिए कल पर। ओ अहाँ गद्दा पारलियै हन ताहि दुआरे चलि गेलियै यऽ। अरे गद्दा पारलियै तऽ की भऽ गेलै? खाना जरूरी छलै कि कल जरूरी छलै? ओ हम कहलियै हे, बेसी बाजू नहीं यहाँ। अरे कोई गद्दा पर है, पहले खाना पर बैसल छी, पहले खाना वाला काम कऽ लिया तकर बाद ककरो देखियो। आ एने रोटी जरै छोड़ि देलक आ सोझे बैठ गेल ओतऽ जाके कल पर। अच्छा, अब नहीं जड़ते, नहीं जड़ते अब। देखै जाओ, अखन तक ने तेल एलै हन, ने एना एलै, ने कपड़ा लत्ता एलै, आ ई देखक चूल्हा ने जाके बैस रहल छै। ये अरे तेल के देतै, कपड़ा हमर के देतै? हाँ, हम दै छियै, हम दै छी। बैस जे जाइ छै कतौ जाके से काम करबै से ने जल्दी। करै छियै। अहाँ जे काम बैसल रहल छी घर पर कि हम जाब काम काज में? ई लिअ तेल। लाओ कभी पीठी में लगाओ। चन्ना लगरने या ये अस्थिर से धड़फड़ करते से नहीं हेतै। कपड़ा लाओ। बात करे हर हमेशा खाली टाइमे लगबै पर लागल रहत। ई लिअ कपड़ा। राखू न तऽ कनिया, ये कनिया। हाँ, बाबूजी, बाबूजी। नहि चाह पहुँचलिए ने पानि पहुँचलिए, कोनो चीज पखन्ना अपना विचार करै छै। बाबूजी, ई तऽ जनते छथिन कि सुबह सुबह हिनकर बेटा के काज पर जाय के समय रहै छै, यहाँ सब में हम लागि जाइ छियै। कथी? अरे काज पर जायब के छलै कथी भऽ गेलै? चाय पहुँचा देतियै ने, ठीक है ने? गोया बाबू हमर एम्हर खाना पीना नाश्ता के तैयारी करे के छलै, फेर अहाँ नहाय। तोहर बाप की चाहै छौ? घर में हम नहि रहू? नहीं बाबू, तू किया नहीं रहबा? तोहर बाप सएह चाहै छौ, कोनो चीज सेवा नहि हमरा करैया। नहि, अरे ज्ञान के मुँह की देखै छै खड़ा खड़ा? जल्दी से हम चाय बना के दियौ ने बाबू के। ठीक छै, दै छियै। एहन नहि देखलहुँ हन कनिया के, हम बुझलू भाई के इज्जत करैया आ किछु नहि करैया इज्जत। बाबू शांत भऽ जा ना, शांत भऽ जा। दै है ने चाय बना के। अरे की करे लगलियै ये? चाय बनेलियै? बनबै छी, बनबै छी चाय हम। जल्दी दियौ बना के। कहाँ गेलहुँ ये? बाबूजी, चाय पूजा। बना। आइ फेर हमरा काज पर अहाँ लेट करायब। लेट करे जल्दी से टिफिन लाना पैक कऽ के। ठीक छै, दै छी। बाबूजी के चाय दै छलियै हन। लऽ कऽ आबै छी टिफिन, हम लऽ कऽ आबै छी। कते ने चीनी दऽ देलकै कनिया से, इएह से हमरा बीपी बढ़ै जाय। बाप रो बाप, ये कनिया, कते चीनी दऽ देलियै से अहाँके कोने छै ने कम दै ले? बाबूजी, चीनी हम कमे देलियै हन। कमे नहि छै, बहुते दऽ देलियै। है, तू बाबू से मुंह लगबही, मुंह लगबही? नहि, मुँह कहाँ लगबै छलियै हम, बस कहलियै हन। हमरा जल्दी से टिफिन पैक कऽ के देतै से ना। भकबा, एहन चाह मीठ हम नहि पियै छी, बा। ओ बाबू हो। हाँ। कथी ला चाय फेंक तऽ देलह? फेंक नहि देबै, मीठ छलै बेसी। अरे मीठ छलै तऽ की भऽ गेलै? पी लेता तऽ हाँ, तू इलाज करे ला दै छी पाइ से कह। बड़का मारल जाइ छ तू ना, मारल जाइ छ। तऽ मरतै नहि लोक जाके मीठ पीतै तऽ? मना केने छै तऽ एक दिन पीला से लोक मरि जेतै। तू जादे बुझै छी। ओ बाबू, हम ज्यादा नहि बुझै छी। तोरा गोर लगै छै, हाथ जोड़ै छै, भोरे भोरे एना नहि बाजा तू हमरा पर। कथी एना? कहलहुँ कनि नाश्ता कर लिअ ना। उठा के लाव थाल या सोझे दबाल पर मारि देबो हम, फेंक देबो सबटा दे। तू बेसी बुझै छी। टाइम कतऽ से कतऽ गेलै? आँय, हमरा काज पर जे लेट भऽ रहल यऽ, टिफिन देबै, हम जायब काज पर। थारी लऽ के आयल हमरा लग में। अच्छा ठीक छै, दै छी टिफिन, दै छी। जल्दी ला। बात करैया। लिअ। समय से नाश्ता कर लेब। समय से कऽ लेबै, हमरा टाइम के पता रहै है कखन नाश्ता करबै नहि करबै। प्यार में जूतो नहीं आ एको बेर यादो पड़ेलकै से प्यार में जूता नहीं आ लिया। ये सुनै छियै? हाँ, की कहै छियै? जेनाहिते हम भूल जाइ छियै तेनाहिते अहाँ भूल जाइ छी सब किछु। नहि तऽ कहाँ? देखियौ तऽ हमरा पैर में जूता है आ एको बेर कहलियै से पैर में जूता नहीं आए, पहन लिया। बस आनि कऽ दै छी, आनि कऽ दै छी। आनि कऽ दै छी। मुंह तकला से काम हेतै? जल्दी करब कि रगड़ने है ओइके। कहे तो से सजना, कहे तो से सजना, ये तोहरी सजनिया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। मगन अपनी धुन में रहे मोरा सैया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। से गेलै हम काम पर से बहुत निंघारि रहल छी, लागै छै कि परदेश गेलै हन, तेनाहिते निंघारि रहल छी। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ भाई के एते निंघारै छै घरवला के, लागै छै कि भागल जाइ छै, तेनाहिते आगे पीछे करैत रहै छै। की छै छै नहि के जाइ छी, अपने लऽ लै छी। एहि घरमे रहब तऽ हमरा बहिनके गुंजाइश नहि यऽ घरमे। बाबूजी, नाश्ता करके छलै हिनका तऽ हमरा कहितथिन ने। हमरा पुछलू? घरवला के देलियै तखन एको बेर पुछलू? हुनका आँय? काज पर जायके छलै हन तऽ जल्दी जल्दी में अहाँके लेके सब बनाबै छै, तखन के पुछबाक चाही। एगो पीछे खूब लागल आ दोसर पीछे नहि लागल। तऽ नाश्ता बैठ के कर लेथिन। नहि, हम करब, जाइ छी हम बथन्ने पर करब। बाबूजी, रहू अहाँ आ सब दिन अहें घरमे। बाबूजी, नाश्ता करके जेथिन। एहन एक बेर नहि बाजि सकै छी, एहन नहि देखलू बाजि के। अखन बाजैया खाइत रहती है सब चीज खा लेती। टेम्पू वाला के नीक नहीं होते बाजार खसुआ के चलते चलते थक गेली, कनिए बुझाइ छै साफ तोड़ै छै। ये ये कनिया कनिया ये दीदी, दीदी एलखिन। अरे बाप रे, खुश रहू खुश रहू, मांगे को खजूर रहू। धरू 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 आब थन। बाप रे, आब थन, चल थन अंगना। चलू चलू। आबू दीदी, आबू ना। कते थाकि गेल छी, मन नहि होइए ककर नहि चढ़ऽ के। बुझाइए जेना उड़ल जाइए। दीदी, कम से कम पैर तो धो लेथिन ना। हमरा पैर में कुत्ता के गु लागल छै, बियाह करै छी। हाँ नहीं, रास्ता पे चल के एलखिन हँ, कोन ठीक, धो लेथुन ना। छोट भऽ जाइ छी, छोट जकाँ रहू। कहै छै लूर सिखबै। आइ काल्हिके मौगी सब अबैया, हमरा लूर सिखाबऽ लगैया। आँय, हमरा पैरमे कुत्ता के गु लागल छी? आँय, तऽ धो ली। से बात नहीं छै, लोग कतौ से आवे छै घर आंगन में तो पहले गोड़ धो के तब कतौ बैठे उठे छै। चलो धो लो। ओतबे टेंशन यऽ ने तऽ धो दिया, धो दिया। एहिठाम कम से कम साइड में। देखियौ देखियौ, छत में तऽ सबके पंखा लटकल देखल गेल, लेकिन ई चार में पंखा लगा देने छै, ओहो तीन गो हाथ वाला। आँ है, पंखा चलाउ, गर्मी से मन बेचैन भेल है। बाप रे बाप, आँय चला दे किया छियनि तऽ रुको। पंखा लटकल छै लेकिन चलै कहाँ छी? ई मौगी बुझाइ घर नहि देबै छै नीक जकाँ। हँ, ई घर के बिलमा के नहि रखऽ वाला छी। हमरा बुझाइया हमरा भाई के ई बर्बाद कऽ के रख देतै। देखियौ, है है, उ खसतै नहि ने? नहीं, नहीं खसते। बाप रे बाप, कते सुंदर हवा बहजा। नीक से खाबि गेलखिन ना, कोनो दिक्कत नहि भेलै रास्ता में? दिक्कत, टेम्पू वाला सर अधुआ लखवा वाला की कहलक, रास्ते में उतारि देलक आ 10 रुपया बेसी कऽ के लऽ लेलक। हमहूँ दऽ देलियै कि भारी सामान यऽ, रास्ता में कहीं छोड़ि दे तऽ की करब। 10 रुपया बेसी कऽ के दऽ देलियै, तैयो वएह भेल जे चीजके डर रहे हमरा। छोड़ि देलक रास्ते में हमरा। ओतऽ से पैदले जे एलियै से करेजा फक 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 करैया। आँय ये, तऽ मुँह की ताकै छी? चाय चाय पानि लाउ ने। हाँ, पैर धो देलक तऽ बड़का ई काज कऽ लेल। ठीक छै। पैर धो लेलक तऽ आबै काज छै कऽ लोक। लेल। हे भगवान, चाय पत्ती चीनी सब तऽ घरमे छैयो नहि, सब सधल छै। कतऽसँ हम चाय बना के दिए? एक काज कर छी, बाहरसँ लऽ कऽ आबै छी। दीदी कहलियै ने, बैठ ने, हम आबै छी तुरन्ते। बैठत होतै ई। जल्दी आ जल्दी। माय गे, भूखो जकाँ बुझाइए। ओतऽ खाना नहि खैली सासुरमे, जे कहली नैहरा जाइ छी। आँय, नैहरा जाइ छी तऽ भौजाइ पाँच रंगके पकवान बनैनी होत आ नहि तऽ बना के खुआएत, ताहि दुआरे खाना नहि खैली। आब अखन हमरा बुझाइए जेनाकि भूख लागल यऽ। देखियै, भानस तऽ किछु ने किछु कैलही होतै। देखै छियै की सब केने छी। ई की छै गे माय गे? ई रोटी छै कि तबला के पर्दा छी से नहि जान। हे भगवान, एहने रोटी बनै छै? आँय, देखिए ई जरल भुजिया, बाप रे बाप। आँय, आ आटामे माछी लपटल छलै, अहिना माछी हक रखने छी। एहन रोटी बनै छै? ई मौगी हमर भौजाइ हमरा भाईके घर नहि बिलमा देतै। ई घर कहियो नहि ठाढ़ हुआ देतै। जे ओ घर ठाढ़ छै से खसा के राखि देतै। एहन एहन रोटी बनै छै आ जरल भुजिया? आँय, झमा गेली। कहली नैहरामे भर भर पेट खायब, आराम करब, किछु नहि हुआ वाला है हमरा। आँय, देखियौ तऽ एहन तऽ हमसब माल जाल के दानामे नहि दै छी। आँय, घरमे ओहन बनेबे नहि करै छी जरल पाकल जे दानोमे माल जाल के देब। गिद्दा गिद्दा, दुकान वाला उधारी सामान देलखिन, अब की करिए हम? अपने छथिन नहि, काज पर गेल छथिन दीदी। बाप रे, आँय, ई तऽ देख देख के हमरा माथा खराब होइया। दीदी, की करै छथिन चूल्हा लगन? उठू ने, हम दै छी हिनका खाना खाइ ला। खाना की राख कोयला देब हमरा? हाँ? मतलब? यह है राख कोयला। हमरा घर में ई कुत्ता बिलाई खाएत? हाँ, माल जाल के दाना में नहीं दै छी एहन हम जरल भुजिया, जरल रोटी। आ ये एहन ने खाना हमरा भाई के खुअबै छी अहाँ? नहीं नहीं, बस एक रोटी काज के चक्कर में जरि गेल छलै हन। भुजिया जरि गेल काजे के चक्कर में। ई कहू ना कि ध्यान कतौ और रहै अहाँके। नहि दीदी, एहन कोनो बात नहि। बिलसा देबै हमरा भाई के घर, बुझली? अहाँ के मन की यह जरल रोटी भुजिया हमरा खुआब अहाँ, हम खा लेब? हाँ? की करियै हम? सुनू, हमरा ला भात दाल तरकारी भुजिया पापड़ चरौरी आ चटनी सब पीस लेब, ठीक छै? ताबत हम आराम करै छी। की जल्दी कऽ लियौ, जल्दी। हे भगवान, की हम करियै आब? की करियै? घरमे एकोटा कुछो सामान नहि छै। हर दोकानवला उधारी दऽ कऽ राजी नहि छै। अपने घर पर छथुन नहि, काज पर गेल छथुन। एक काज करै छी, हुनका हम फोने करि लै छी, फोने करि लै छी। की करियै हम? अच्छा, फोन किया नहि लागि रहल छै? रिचार्ज बुझाइ खतम भऽ गेलै मोबाइलके। देखै छी, अगर कोइ मिलतै तऽ ओकरासँ मोबाइल लऽ कऽ हम बतिया लेबै। धूप, उफ, अब के बजबे? ओ भौजी, बाजू, जल्दी बाजू, बाजू जल्दी, हमरा टाइम नहीं। कतऽ जाइ छियै? जाइ छै कनि इमरजेंसी, एगो दोस्त बोललकै हन। कहले कनि काज छल अहाँसँ। की? जल्दी बाजू ने। अपना भैयाके फोन लगा नहि दिअ, हमरा मोबाइल रिचार्ज खतम भऽ गेलै। ओहो, भैया के फोन करबे? हँ। अच्छा लियो, एक काम करू, हाँ। अहाँ बात करू को, हम ओने से आबै छी। हाँ। तऽ रिटर्न मोबाइल लऽ कऽ जायब, ठीक छै? अच्छा, अभी ठीक। जा रहल छी, कनि मारि पीट भऽ गेल हन छोरा सबके। हाँ, हम आबि रहल छी। हँ, ठीक छै, जाउ, हम फोन करि लै छी। हेलो, हँ, कहली हम छियै, कहलियै हन बड़की दीदी एलखिन हँ। बड़की दीदी? हँ। ललिया दाइ? हँ हँ, कहली कि घरमे कोनो सामान नहि छै, कथी हुनका दी बना के खाय लए हम? कुछो नहि छै घरमे। अरे घबराइ कथी लए छी? हम आबि रहल छी काज पर से ना, तऽ एने से सामान तामान लइए के आबै छी। अच्छा ठीक छै, लेकिन जल्दी आबि, किया घरमे कुछ नहि छै, कथी हुनका बना के देबै? भूखो लागल होतै, जल्दी आबि। अहाँ राखू फोन, हम आबि रहल छी तुरन्ते। अच्छा ठीक छै, जल्दी आबि, ठीक छै? ठीक। ई मौगिया केम्हर चलि गेलै हमर भौजाई, से नहि जान। बाप रे, भूख से बुझाइए पेटमे बिलाइ छरपैए। आँय, किछु बना के देबो करत कि नहि देत? आ निकललै से एखन तक नहि अलै अङ्गनामे। बुझाइ छै हमही घर नहि छियै आ उ बाहर नहि छी, केना निकलि गेलै? देखियै मौगी गेलै कतऽ। बौआ, ई लिअ अपन मोबाइल। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, अरे हमरा बौआ। मोबाइल देलियै हन बात करै लए। ठीक छै भौजी, एहिमे धन्यवाद बोले के की जरूरत छै? अरे अहाँके कोनो चीज जरूरत पड़त तऽ हमरा बाजब की। के माय गे, ई देखियौ हमर भौजैया कोन छौड़ा मनसा के बजेने छी। एकरा हमरा भाई से मन नहि भरै छै तऽ ई यार भतार के बजा के एतऽ रसलीला करै छै। कहलियै बौआ के, हाँ। किछु काज छलै आओर अहाँ से। बाजू ने, बाजू ने, अरे जे कुछ चाही हमरा खोल के बाजू, कोई दिक्कत नहीं। अहाँ लग तऽ बेझिझक बाजि दै छियै। कहलियै कनि 500 रुपैआ जे देतो तऽ नीक रहितै। 500 रुपया? हँ। अच्छा भौजी, 500 की, अहाँके 1000 रुपया देब, ओहिसँ चिंता नहि करू, हम आबै छी तब दऽ देब, ठीक छै? अच्छा ठीक छै। हँ हँ, दही दही, 500 1000 की 5000 दही। अरे आब हमरा भाई के 300 के रोज के काज करऽ के कोन जरूरी, जँ मौगी 500 1000 कमाइए रहल छी। अबै छी छौड़ा तऽ कहबै छी तान भऽ के खा खो आ सुतल रह, कियाकि 500 1000 मौगी कमा रहल छौ। बाप रे बाप। अच्छा ठीक है बौआ, जाउ। अच्छा ठीक छै, हँ हँ ठीक छै। हेलो, हँ हँ, आ रहल छियौ। कतऽ? दीदी, ई तऽ हँ ना, बड नीक, बड नीक। वएह तऽ कहै छलियै कि जे औरत के घर के काज पर मन नहि रहतै, रोटी जरि जेतै, भुजिया जरि जेतै, तकर मन कतौ आओर रहै छै। कोनो बात नहि छै, हमहूँ औरते छी, सब किछु बुझै छी। ई कथी कहै छथिन ई? वएह जे अहाँ जनै छी, करै छी, सएह हम बुझै छी। दीदी, की सोचै छथिन? की भऽ गेलखिन हिनका? देखियौ, आब दीदी अहाँ कहै छी हमरा, एकर मतलब ई नहि कि हम बच्चा छी। हम ने बच्चा के माय छियै, बुझली? हम बुझै छी सब किछु। झूठो के जेहा से सोचै छथिन, हटे। देखियौ देखियौ, आब अहाँ कनि देरमे कहबै कि ओ छौड़ा जे छलैया से हमर यार नहि छलैया, हमर भतार नहि छलैया, हमर भाय छलै। कहै छी मौगी सब दीदी, पागल। बजा लेलक, ककरो भेंट कऽ लेलक हे आ भगवान। कहलक। ई सब चीज हम बुझै छी। हिनका की भऽ गेल छनि? कम से कम देखियौ। कोनो भी बात बुझो समझै किया नहि छथिन? हम सब किछु बुझै छी। घर वाला से लोग 50 रुपया मांगे छी त 5 दिन दौड़ाबै छी घरे अंगना में। रुक न मौगिया देबौ, रुक न मौगिया मालिक नहीं देने छै, रुक न फला जगह से आबऽ वाला छी। आ दोसर मन से 500 के बदले 1000 रुपया बहक पता किया देत ई ककरो ओहो मौगी के। हिनका से तो मुँहे लगने बेकार छै, कोनो बात हमर सुनथिन नहि, ऐसे हट तू। ना ना किया सुनब, छौड़ा अबै छी तऽ कहै छियै छौड़ा लोटिया पोटिया कहियो तोहर गाय हुअ वाला छौ। बुझक बहिनो एकाएक पहुँच गेलै, एको बेर फोनो नहि केलक। अगर फोन कऽ के अयतै तऽ सब सामान सब ओरिया के रखतियै ने। बाबू तोरा कृपया से हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं छै। इएह हम चाहै छियै। नाती नतनी तोर जमे सब नीक छै। हमहूँ खुश छियै। गे दाइ गे, आइए धरू ये बेटा आबि गेलो। हाँ जल्दी सन गे खाना बना दियौ दाइ। अच्छा ठीक छै, बना दै छियै। बात छै। हाँ। दाइ गोर लगै छियौ। खुश रह, खुश रह, नीक रह, जुग जुग जी। गे एकाएक जे एला, एको बेर फोनो तऽ कऽ दैते हमरा। ना ना फोन कऽ दितियौ तऽ खोआ पंतुआ बना के तोहर मौगी धने रहितियौ। ए कहै छै अरे कहियो याद पड़लौ जे दाइ मरि गेलै कि जिंदा छी कि उसरी डी भऽ गेलै? कहियो ककरो हाथे समाधो पठेले जाय के तऽ दूर के बात छी। आइयो बाबू नहीं गे आँ? दाइ, कहियो ने तू तऽ समाज जानिते छी। रे मानै छी बाबू के पैर टूट गेलै, लेकिन तोहर हाथ पे तऽ सोच ने जैते हमरा से भेंट करते की कहियो भेंट करऽ गेलै तऽ 10 गो पूरी नहीं पका के देलियौ? हाँ तोरा तोरा चलते हम सब से उठा पटक कऽ लेली। कहलक पूरी पका पका भाई के दै छै तो धोचिया किया नहीं देब? एकटा भाई भाई अबै तऽ पूरी पका दे, पुआ पका के नहीं देब? हाँ गे दाइ तू आ तऽ से भाई एको बेर हुलकी पारा नहीं जाई। ओह हमरो गप सुनबे कि नहि सुनबे? आँय? की कह? तू तऽ जानते छी हम एक मजदूर आदमी। आँय? जब तक मजदूरी नहीं करब, काम काज नहीं करब, तब तक घर में खेबे नहीं करब। आँय? देखी तऽ 2 गो रुपैआ कमाइ छी तब हमरा घर में नून तेल चलैया। उ तऽ बड़का चाहे छोटका कोनो कमेतै तऽ ओकर घर चलतै। हाँ उएह। ई चीज हमरा किया सिखबै? बाबू खाना हाँ। खैलू? नहीं खाना कहाँ खेलियै? देखो या समय पर दिया ना ठार भेलै मुंह तकै छी केहन घर के छी। हाँ नाश्ता केने छथिन? नाश्ता जाउ ने ये जल्दी सन बनैयो ने दालि ला बनैयो। नाश्ता खेले छी तऽ गरमा मर गरम गेलै, खाना इंतजार बनायब, करै 2 4 रंग के एक तरुआ नंबर सब के छानि देबै। बेलूरी छौ मौगी, कोनो गत गरामत के नहीं छौ। दाइ आना घर में, आना घर में पंखा बढ़िया से हाँ। चलै। आना चल। घर में बैस। तो चला ना देखी अब गटर गटर मुंह के तकै छी। अहाँ कहू तऽ हम एतै बैठ जाइ छी, भाइयो के नहीं टोकबै, नहीं टोकबौ चलबौ, कोनो दिक्कत नहीं छी। दीदी एना किया बजै छथिन? जाथुन ने। भने बजै छी। नहीं नहीं जाथुन बात रबर करथुन भाई घाट से। जकाँ ठाढ़ भेल छिकियबैया जे भाई से की कथी कहै मुँह छी, की कहै छी। सही में ई मुगिया हाँ? कोनो लुरि के नहीं, कोनो लुरि कोनो लुरि के नहीं छथि। जो न, जो न, जो न, खाना बना जानते ना। छी हम कोनो धिया पुता छी जेना लुरकारै छी अहाँ। घर कुटुम सब हम आयल नहि है सुनि तऽ घर में आ तकैत रहता टक टक मुँह। भने हम अपना भगिनी से तोहर बियाह रहियो करबै। हाँ की चल। आ तो कहले ना हम नहीं करबौ, नहीं करबौ। आ बाबू कतऽ न कतऽ से धोचिया के लऽ उठा के। छोड़ ना, हटा ना। चल बाबू, नीचे। तो आब। आ, बैस। कथी साग सब्जी लौठी ने बना दै छी। कटहर है, घेरा है ना, दालि भात पे घेरा के भूजि दै छियै, घेरा के। देख चुनलाल, हम एहि दुआरे तोरा समझाबै छियौ कि एहि घर के हम जेठ बेटी छियै। की बाबू? से जेबे आ? जेठ। आ भाई हमर छै, हाँ। एकर तकलीफ हमरा से देखल जतै? नहीं नहीं। नहीं ने देखल जतै? समझाबऽ पड़तै। देख बौआ चुनालाल, तोरा हम कहै छियौ ओहि पर तू अमल कर, भरोसा कर, करऽ पड़तौ तोरा। की कहै छै कह न, की कहै छै? रे बौआ, एकटा कहावत छै कि तिरिया चरित्र दैबो नहीं जाने। मतलब? देखी कते ई बुद्धू छै बाबू, कते एकरा खोल खोल के कहिए। भाई छै तोरा तऽ खोल खोल के कहबे कर, किया नहीं कहू? तोर घर हम बर्बाद थोड़ी हुआ देबो रे। गे दाइ, जे बात हो कन खोल के कह हमरा। तऽ खोल के सुनिए ले, तोहर मौगी जे छियो से मौगी तोहर बच्चा मन छौ रे बौआ। बच्चा मन? हाँ। अरे तुरी बम। ओतबे नी हे, आज हम अपना आँख से देखलियौ हुआ, एकटा छौड़ा साइकिल से छलौ। हाँ, आ ओहि छौड़ा के से हाथ पकड़ के बौआ बाप रे बा, तोहर मौगी कहलकौ हुआ 500 रुपया दे, तब उ की कहै छै ना 500 की अहाँ 1000 2000 मांगू ना, अहाँके तऽ हम 1000 2000 दिअ ला तैयार छी। ओतबे नी छौड़ा कहै छलैया अहाँके जे जे चीजके जरूरी हुए अहाँ एक बेर हमरा फोन करब, हम सब किछु पहुँचा देब। रे 50 गो रुपया तोरा दिया में तोरा मौगी के रग टूट जाइत होतो। आ दोसर मनसा किया देतै 500 रुपैआ बाबू कोनो मौगी के कहो ना खराब भेलै ने ई बस दाई बस, अब ऐसे आगे तू नहीं बाज। देख भाई, ऐसे आगे नहीं बाज। हम किया बजबो, हम तऽ पर घर के भेली आ बहिन छियौ, सहोदरा छियौ, ताहि लेल हमरा दिक्कत होइ। कहलियौ हुआ कि मिला जुला के चली है, लेकिन ई मौगी से बच के रहिए रे बाबू। जे मौगी दोसर मनसा के मुंह देख लेलक हमरा सोना भाई के छोड़ देतौ, ताहि दुआरे तोरा सचेत कऽ देलियौ हँ। ठीक छै दाई, एते दिन तऽ एहि मौगी के हम नहीं एहन देखने छलियै, लेकिन तोरा मुंह से सुन के ओहि मौगी के आब हम देखाबै छियै। मुंह से के देखै छी? आँख से देखलियै, आँख से। आब तोरा बाजै के नहीं जरूरी हो दाई, ओहि मौगी के तऽ एखन हम चमड़ा नहीं बखोल लेलहुँ भगवान तब हमरा कह। मौगी चलि जेतै तऽ दोसर मौगी चलि अतै, लेकिन इज्जत एक बेर चलि जाइ छै तऽ दोबारा नहि अबै छै। की बाबू? की बाजै छी बौआ? ए बाबू, अब ओकरा हम मर मर के मर मर के घर से बाहर ने भगा देलहुँ। सुन ना। नहीं बौआ, नहीं नहीं, ई सब नहीं बौआ, ई सब नहीं बौआ, ई सब नहीं, ई सब नहीं। आब नहीं एलै कहानी में नया मोड़। तखन से हम असगर टेलर देखै छलियै, आ पूरा सिनेमा अहाँ सब हमरा संगे संगे देखैत रहब। अरे बाबू, हट जा, नहीं हट जा। ए मौगिया के हमरा कमाई से पेट में भरे है से दोसर छाड़ा मर्दबा के कहे पंसैया के भाई गे। ई की भऽ गेल? कथी छी छी काटै छी? हाँ? लोटा रस्सी पर रस्सी के जमाबै छियै, नाका तऽ काटाइए देली हमरा बाबा। ना कान सबटा इज्जत मान मर्यादा सब मिट्टी में मिला देला, सब मिट्टी में मिला देला। ये आखिर हमर गलती की की हम के जे हमरा मार? चुप चुप, तोहर गलती हम दाई की कहै छै? दाई तू की कहै छै? भाई रे, टोल पड़ोस के कया जुड़बै चाही, मारही के छौ तऽ भीतर का दही, भीतर का दाई ओकरा मार की ओकरा मार। नहीं मारे। हम जखन तू हमरा घर से निकल जो, निकल जो। फैसला हम कऽ लेने छियौ, तोरा एहि घर में नहीं रहै के छौ। की कर रहल छी? आखिर हम घर से निकल के कतौ जेबै? जहाँ जब कहू तहाँ जो, जो एतऽ से किया केने छै? तोरा एहि घर में जगह नहीं। ऐसा नहीं अरे अब ओहन भइए गेलै रे, सुन ना बौआ, ओहन भइए गेलै तऽ की करबै? दीदी समझबथिन अपन भाई हम के। की करू? समझबथिन ना। चाल या से चल निकल। कुछो नहीं करी। निकाल एतऽ से। भाई, हमरा ब्लड प्रेशर के बीमारी है, हमरा छोड़ दिअ। दीदी ना नहीं कहतु ना, समझबथिन ना। दाई, तोरा ओकरा बात में नहीं आबै के छौ। हमरा तऽ घर बनाबे के हाँ। रह के छौ मौगी तोरा। एहन एहन औरत के घर में राखब एहि घर के सबटा नाक कान कटा देब। हम की केने छी? अगर हमर गलती के कम से कम बता तो दो। तोहर गलती, तोहर गलती, गलती तो गलती छौ। दोसर छाड़ा मर्दाबा से पैसा लै छै, तोरा सै के कमाई में पेट नहीं भरे छौ। यहाँ की कर रहल? नहीं भरे छौ। हाँ, की कर रहल छी? अहाँ के के कथी कहला? हम चुप! हमरा के की कहलक? निकाल एतऽ से। रे, अब गलती भइए गेलै तऽ एकरा की करबही? चाउर लगा के पठा देबही खोल के? है छोड़ अखन उ सब बात, हम नहीं जाने छियै। एकरा के घर से बाहर कर, बाहर कर। हम नहीं जा, नहीं जाब हम। नहीं चल। अब कहाँ यार? चल। चलि जाओ। चल निकल, ले निकल जो। तोरा हमेशा हमेशा के लिए ई दरवाजा बंद हो गेल तोरा। चल निकल। बात तो सुनो। बौआ चुनालाल, हम तोहर दुख बुझ सकै छियौ बौआ। तोहर बहिन जे छियौ, कहै छै चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, आ पाप से लक्ष्मी घटे, कह गए दास कबीर। की करबहु बौआ, कोनो बात नहि छी रे। हम तोहर सगी बहिन छियौ ने, वह जेठ कनिया चलि गेली तऽ की भेलै? असगर नहि बुझिए भाई तो अपना आपके, हम तोरा संगे छियै। रे तो कहबे तऽ 6 महीना ला हम एतहि रहि जायब आ 6 महीना रहि के तोहर सेवा पानी कऽ के आ तब जायब। खाना बना के खुअबौ, कपड़ा धो देबौ, जे जे मौगी करै छलहुँ से कऽ देबौ, कोनो टेंशन नहीं ले, बुझले? ओतबे नहीं कहबे तऽ जीजो के फोन कऽ के आ की करबै जे एतै बजा लेबै, लेभान के एतै बजा लेबै आ कहबै 6 महीना अहूँ एतऽ रहू। हाँ, चुनालाल के हम दुनू प्राणी देख रेख करब। आ नेमहान के हमरा कह के हिसाब से तऽ आइए फोन कऽ के बजा ली दी। बौआ चुनालाल, नेमहान के तो नहीं करबै फोन तऽ हम ही कऽ दिए। रे बाज ना। अरे तू तो और माथा भूखे में रह जाइए नहीं क्या। देखियौ आँय, लड़ाइ कलकै सै बह में आ चमकै छै चार चार हाथ हमरा पर। दाय नहीं काट, नहीं काट, सबटा बात हम बुझि गेलियै। एहिमे जे है सबसे जे बड़का हाथ तोरा ननद के हो, जे बीच में चाल खेल का आ तोरा घर से भगावे के काज तोरा ननद केलको होता। हम सबटा बात बुझि गेलियै, लेकिन पाहुन तो समझदार छलखुन, कम से कम जे है बात के बुझे के चाही, बात सही है कि गलत है, तकर बाद केकरो पर जे आरोप लगावे के चाही। लेकिन सुनलक नहीं कुछो आ ना बुझलक आ धाई धाई जे हाथ उठावे लगले, मारे पीटे लगले। एहन बात हुनका नहीं करबाक चाही, एहन बात नहीं करबाक चाही। दाई नहीं कर, तू नहीं कर कि तू आन जगह नहीं छे, तू अपन नैहर में छे, अपन बाबू के पास में। तू चिंता नहीं कर, जब नेमहान के हकीकत बात पता लगते, सच्चाई पता लगते, आई नहीं काल जे जरूर एथो आ तोरा यहाँ से ल जेथो। तू चिंता नहीं कर, हमरा पूरा भरोसा है ये कोई आदमी तोरा पर जे है लालछन लगा देतौ आ तोरा जे कुलक्षणी कह देतौ, चरित्रहीन कह देतौ, हम बात मान लेबै? खिन्नो ने बात माने वाला छियै। हम जनै छी जे हमर संतान केहन है, केहन तरीका के है, कोन व्यवहार के है, केहन संस्कार के है। तोरा पर हमरा पूरा भरोसा है बेटी, पूरा भरोसा है। तू अस्थिर भ कर रह, आइ नहीं काल्हि जे समय बदलतै तऽ नेमहान जरूर एथुन आ तोरा बिदागरी करा के लऽ जेथुन। एते धरफड़ा जाइ छै कहो। वाह रुक, ओ चुनालाल भैया बाजा ने। तू तो हमरा भैया कहबे नहीं कर, कहबे नहीं कर। तू हमर घर उजरवा के तोरा आप दिन के सुकून मिले हो न रे। घर उजरवा देलिया? तोर कहे के मतलब की हो भैया? नहीं जान हमरा कन्या के साथे तोरा कोन साइड घाट छलो नहीं छलो, आ तै के कारण हम अपना कन्या के मार पीट के घर से भगा देले। अच्छा तो भैया ओहि दिन के बात लेके तू परेशान छो? अच्छा भैया तो हम तोरा कहै छियो तू सुनो। अरे हम रास्ता से जाइ छलिए तो भाभी कहलके जे बौआ कनी मोबाइल दियो जे बात करे के छै तोरा द कहलक, तो हम दऽ देलिए। इमरजेंसी से जाइ छलिए, कहलिए भाभी हम उम्हर से लौटब तो मोबाइल लऽ लेब। तेतने देर में फेर घर गेलिए, तोरा मोबाइल लेलिए आ मोबाइल लेला के बाद कहलिए भाभी ठीक छै, कोई भी चीज जरूरत पड़ता तो तू हमरा कहिह। आ नहीं जान वएह सब बात लऽ के तू सब एते बड़का विषय बना लेलऽ आँय? चुलवा की ई बात सही छै? भैया हम जान कसम खाइ छियै भैया, हम तोरा से झूठ नहीं बाजै छियै, झूठ नहीं बाजै छियै तोरा से। हे भगवान, कते बड़का गलती हम कऽ देलियै। ई छोट बात के खातिर हम एते बड़का ओकरा सजा दऽ देलियै, एते बड़का सजा। हे भगवान, अब हम ओकरा से केना माफी मांगबै, कोना माफी मांगबै? एहिसे पहिने जे मौगिया आइ घर में आवे सब सामान ओकर लऽ के फरार भऽ जाइ छै। सब धऽ लेलियै, ई गहना गुड़िया सब ओकर निकाले। बाप रे बाप, अपना ससुरा में जे पहिर के चलबै तऽ लोक कहतै कते एकरा दान दहेज भेटलै, दान दहेज खा के भेटतै। एकटा कहावत छै कि आग लगौ बाबा नगरिया बसौ डोम चंडाल। हम तब निकलली। अच्छा किछु आयब तऽ अपन बाप बाप करै गेला? हाँ बाबू, बना लेलिए। बैठा ना, कल अंगना घर बहार ले छै, तब खाना निकालि देबो। आब अपन गहूम जे है कुतरिया भऽ गेलौ, बुझले? ला। आब खाली जे है भुस्सा कसि कऽ आ चाहे छै सबटा भुस्कार मे जे धऽ दियै, जे माल जाल चैन से खाइत रहै। ला खाना पीना ला। अच्छा, ठीक बाप छै। रे। बाबू, निकालि दे जे खाना। भूख जे करगर है जे मत पूछ। पट पट ठोटा सुखै छल के खेती मे हमरा केना केना के जे है हका सल पिया। बाबूजी, गोर लगै छी। ओ निम्हान। हाँ। खुश रह, खुश रह दाय। हाँ बाबू। ए निम्हान एलखुन हन। अरे, हम बुझै छी कि अहाँ हमरा से नाराज छी, लेकिन की करबै, इंसाने तऽ छै से गलती भऽ जाइ छै। उएह गलती हमरा से भऽ गेल। आ उहो में छोट गलती नहीं, अहाँ बहुत बड़ा गलती केलिए हन जब बहिन के बात में आबि के हमरा बेटी के मारि पीट के घर से बाहर कऽ देलहुँ हन। हाँ बाबूजी, हमर बहिन कुछ उलप सुलप बात सब बज के कान हमरा भरि देलक आ ताहि के कारण हम एहन गलती कऽ देलियै। हाँ, तें दुआरे मारि पीट के यहाँ घर से बाहर कऽ देले हमरा बेटी के। कथी आइयो, ओकरा कोई नहीं है? आय, कोई नहीं है यो जे मारि पीट के? उ तऽ हम सोचे विचारे वाला लोग, तें दुआरे कदम नहीं उठेलहुँ, नहीं तो महिला पर हाथ उठलिए, अहाँके 300 के भीतर में ढुकबा देती आ थाना में जाके केस कऽ देती हम। बाबूजी, आब हमरा से गलती भऽ गेलै, ओहिके हम क्षमा मांगि रहल छी अपना बेटीके। हम लै दुआरे एलियै हँ, हिनका बेटीके हम लऽ कऽ जेबै एतऽसँ। नहीं बाबू, कहि दो हिनका कि हम नहीं जेबै हिनका साथे। कहि दो चल जेतै वापस। दाय, अब की करबिही, इंसाने से गलती होई है आ जे इंसान के जे गलती के जे है एहसास होए लगे, पश्चाताप करे लगे, तऽ बुझी ओ गलती ओते खत्म कऽ देके चाही आ तोरा माफ कऽ देके चाही। बाबू, औरत कहिया तक अग्नि परीक्षा दैत रहता है, कहिया तक? आय, मर्द कतबो गलती कऽ के चलि आबे तऽ ओकरा पर कोई नहीं उंगली उठबे, लेकिन औरत जब एक कदम घर से बाहर निकल ले तो पूरा दुनिया वाला ओकरे पीछे पड़ जाए। आखिर किया बाबू, किया हमेशा की औरत गलती गलते होइ छै? नहीं बाबू, इंसान के सोच गलत होइ छै जे ओकरा गलत नजरे से देखऽ लगै छै। हम वएह गलती ई केलखिन। दाय, कुछो भऽ जाए, लेकिन आइ नहि काल्हि सच्चाइए के जीत होई है। तोरा हम की कहने रहियो कि नेमहान के जब सच्चाई पता लगते तऽ आइ नहि काल्हि जे तोरा जगह पर एथू आ विदागरी कऽ के लऽ जेथू, वएह बात भेलै ना? आब तऽ माफ कऽ दिअ हमरा, माफ कऽ दिअ ना। किया नाराज छी? अब तो कभी एहन गलती नहीं ना करबै, नहीं ना दूसरे के बात सुनकर हमरा घर से बाहर निकालबै। अरे, आब कहू करिए, अभी हम गलती हम कहियो नहीं करब। चलू, आब चलू। नेमहान, ई लिअ देख। बाबू, गोर लगै छी। खुश रह दाय। गोर लगै छी। खुश रहो नेमहान, जाओ। आइ दिन के बाद एहन बात सब नहीं होय के चाही। नहीं बाबूजी।